एक दू। ये दैया गई सब गोरा भैंसी नमा लेल गई। नाश्ता खा लेबै आ 200 रुपया छमकी के दऽ देबै, पैसा पहुँचतै। ये दैया कोइला पैसा गने छी, कतऽ जाइ छी गा? आँय? कतऽ जाइ छी? आ, उ हमर बहिन है ना, हाँ, से हॉस्पिटल में भरना भेल है। भरना भेल है? कथी भेलै हमरा सर के? चल चल, शर्ट निकाल, हमरा मुँह जाए, शर्ट निकाल ना। धुर टाटी वाला, तोरा नहीं कहल कौआ, अकेले हमरा जाए पड़तै। जल्दी भागल भागल कल के चल आ दीदी। जे दैया तू जेबे तो हमहूँ जाब ने संग में। रे कोरही बा, तू जे जाबी तो या कराउट होतै। कराउट? हाँ। कराउट के मतलब कथी होई गए? कराउट कराउट ओतनो मालूम न है। तू जब बापे पुते हाँ हाँ करत रहै छी, चकरैत रहै छै, हाँ। तो हॉस्पिटल में तोहर हल्ला सुनतो लोग। से तो हल्ला करा जेतू आ भैंसी सब पर हमरा ध्यान चल जाए तो हल्ला भए जेतू। हाँ तो तब बल्कि भैंसी सबके अहाँ नहबाओ आ जे काम बाकी से सब करू। हम दौड़ल गेली आ दौड़ल अइली, बुझली? अच्छा जो जो। हाँ, जो, लेकिन कही हाँ। जे बोलू जीजो के आबे के मन छै, लेकिन लेकिन काम दुआरे नहीं आले। हाँ तो से हम कह देबे की। हाँ, जो। हालू ये आ मर गया। घास काट के आनले साथ में। हो तो यहाँ आनि लेबे, तू जो ना जल्दी आइहे, लेकिन नीक से, लेकिन पथरी के चेक करवाइए दीही आ पैसा कौड़ी लगतौ तो दीही, बुझले? हम अपन जाइ छी, अब एक दिन रह पड़तै कि के ना हम कहबू फोन में। हाँ जो जो जो, नहीं जाबी तो फोन कहते बोलू नहीं आइला भने जो। गमाय गमाय गे, केना भऽ गेलै पथरी? हमरा जब माछ के मूड़ी खैने होतै सौती, माछ मास पर बड़ ध्यान रही हमरा साइर के, भन्ने भऽ गेल बाबा, सिर भए नहि गेल सौती बेटी के। हमरा पति बेगर नहीं रहा। हम जाइ छी पति ला। पोती ला? अहाँके घर द्वार देखल हबा? हमरा सब कतौ देखल हबा, नाम गाम सब कुछ हम जानै छियै। केकरो जे पूछ लेबै आ चलि जेबै। पूछि लेबै आ चलि जेबै तऽ कहने हब बेटा नहि जाय लागी, तऽ कैला जाइ छियै? आ तब बेटा कॉलेज नहीं जाला तोरा, तब सोएबे न कर हमर पोती आ न हमरा बेटा के से रहितो तऽ कहती चल जो माँ चल जो। से बात नहीं है, हमरा कैला नहीं सोहेतै? हमर बेटी नहीं है? जन्म नहीं देने छी तऽ कथी हमर बेटी नहीं हबा छम के? नहीं है बुझाई हमरा से रहितो तऽ कहते जो माँ जो। केना बाजऽ लगली मम्मी एके रति में अहाँ हमरा पर? हमहूँ सोचि के नहीं कहली अहाँके। हम जाइ छी, तू नहीं ठोक। हमर बेटो होते तऽ नहीं खोजे कहियो हम पोती से भेंट करबै या लबै। तऽ बेटा आइ तब चलि जायब नहि? नहीं, हमरा में जुल लागल, हमरा पोती पतिया न बाबा रात हम सुतलिए ना, तू टोक नहीं सकै छे गे पोती। केना कऽ के चलि जेबै? चलि गेलै आ कहूँ अतियै तऽ हमरे पर नहि बाजो। एते रौदामे गोरे गोरे जाइल होतै? मायके कते सुरता लागल है छमकी पर, सुरता तऽ हमरो ओतबे लागल है, लेकिन हम की करू? केकरा सुनाउ अपना मनके बात? मनके बात मनेमे राखि लै छी। हमरो मन करैया नानी गाम जाइके, लेकिन कथी करू? छमकी तऽ अपना नानी घर जाके खूब घूमित होते, खूब ऐश मौज करैत होते, खाइत होते, पीत होते, रहैत होते। आब हम एकरा जकाँ क्लास छोड़िके तऽ नहि जा सकै छियै। छुट्टी भऽ जेतै तऽ हमहूँ चलि जेबै नानी गाम। ये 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 कतऽ जेबै तऽ बनि ठानि के ये? कैला तोरा कोन जरूरी हो? कोन जरूरी के सब दिन हमरा से? गे दैया गे दैया, जखन बजी तखन बिखे बजी है। बिखे बाजै छियै? तोरा हम कहि देने छियौ कि कतनो सज धज के हम पहनने रहै छी तब हमरा टोकल नहीं कर, समझ में नहीं आबे? सब दिन ए रास देबौ एक दिन। भई खौ की करी के ना। तो यो ई सौतीन के तो ओही मन करे उठा के बजार बजार के मार देती हम। गे सौतीन गे, जेल वाला सिस्टम जब नहीं रहती ना तो पट्टा के हम मार देती हम। बाऊ हो, करी के ना। ये घोड़ा घोड़ी के मांस खैने छै सुखटीपुर वाली। एकरा कहाँ दन कह के जाओ हम कतौ जाइ छी तऽ ये जेना ई हमरा घर के सदस्य रहे, हमरा 10 काम रहे हब सबके बतेने फिरू हम। दैया गे दैया, कते प्यास आयल, बा हो बा। जमाई जे के है कॉल पर? रे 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 रे, के छी रे? तू के छी गे? हम अर्जुन के भगनी छियै। अर्जुन के भगनी छी? की भेल भगनी? हे, तोर भगनी नहीं छियो, जग जला कि नहीं कल पसा? गे बौआ, कनिटा पानि पिया दे ना, पियास छल लाल तऽ एलियै पानि पिय। तोरा ना होकर जाई से जा। कनिटा पानि पिया दिया ना। कैला कैला? गे बौआ, हमरा और के कल में कचरा अबै है। कचरा जब तऽ हम कथी करियो हाउ तू कथी कर सकबी भगिनी के एने से हट नहीं ना कचरा नहीं कनिका पानि पी लै छियौ। पानी? हाँ। कचरा वाला पानी पिएगा? हम नहीं पिया दै छी केकरो नहीं। बौआ पियासल के पानी पिय दै पड़ी है। हम पियासल के पानी नहीं पियब छी आ बेसी बचबे नहीं त हांडी छोड़ा लेबही। गे बौआ गे पढ़ले लिखले नहीं छै बुद्धि कनिको न। हाँ हे तू हमरा बुद्धि सिखबी जा आय? तोरा बड़ प्यास लागल हो नहीं त दोसर के कल पर पिएगा ई कल बंद। ठीक है बौआ ले हमहूँ अही टोला के छी कनिका अभी एहि टोला में। त जाना के यो भी हमरा अपना कल कोई रहो हमरा ल अइती नहीं त थुइर देबी। हे बाबू भूख लागल हम जाइ छी खाइ। लाइनो कटि गेली घर में मारि गरम लगी कतौ से केओ तकै तऽ नहि हेतै तऽ कनिका देर ओहि लग हुक लै छियै एहने बैठै छी माथा पर साड़ी धरिते धरिते घमौरी हवा पिट्ठी में बड़बड़ा के बज्जर खसू केहन समय चलि एलै भोरे रौदा करकरा जाइ सीधे 7 बजे 6 बजे लोक सुतले रहै आ उठे तऽ किरिने के धाप पबै। हे भगवान बढ़िए करै छा लोक सब पाप बड़ करै ही उहे लखेते ई सबके। कथी डोल डाल कर वाला छलै। अरे सर जते केलिए नहीं तते घाम आ गेली। माय चलि गेल। आय माय चलि गेल। कदा बौआ लग गेलैया छमकी लग कनिते। बौआ लग गेलै कनिते? कोन बौआ लग? छमकी। कैला गेलियै? ओ कहै छलै से हमरा अपना पोती के देखऽ के मन करै हबा तऽ हम कहली अहाँके आबऽ तकली रुकऽ तऽ नहि रुकलै। ई बुढ़िया हमरा जतऽ ततऽ बेइज्जती करा देती की बात तोरे तोरे घर में छलै तऽ हम सलटिया लेती ना हैं। अरे दुनिया से हम बात करै छी तू कैला गेलै नेतानी बनल से कहता अहाँ नहीं रोकलिया? हम रोकली हमरा से नहीं रोकायल गो हमरा पर उल्टे झरकऽ लागल गो। ए ठीक है ठीक है तो जइयो ना अहाँ अपने से कहू झगड़ा उगड़ा भऽ जेतै। हम कैला जाओगे? हमरा कोनो जरूरी नहीं है। ठीक है तऽ हम ओहिमे कथी कहू? हाँ तऽ नहीं कथू कहू। खाना लगा रुकू कनी हाथ में टिया ले छी। कतू सोचलक ही हैं हमरा कह दी तऽ हम नहीं जीतिए। सब बुढ़ियों के खेती है सब बुढ़िए के बहस्याल है। हमरा बेटी के कथी करती नहीं करती क्या निकली सब सब हमरा पेड़ में लागल हम बुझे नहीं छियै। ये पोती के ये रौदा लगे ये केना भाग गेले गे रे बौआ रे बौआ रे लट्ठापुरी है। हाँ ये लट्ठापुर की बात मैया? रे बौआ ये निया न कने की बात भेल मैया? अर्जुन के घर कौन है? हाँ या गाई जेबही ना उ छोटका देवाल वाला जे घर है हाँ। से घर अर्जुन के बजर खसौ धऽ के हम ओकरे वे सब ही अबै छी। अतबे के एगो ननटुन में छौरी है से बड बचक करबा पानिओ नहीं पिए देलक हमरा। रे बौआ वो हमरे पोती होता है झगड़ा कलकवा। हाँ हमरा झगड़ा के लके तऽ हम नहीं मान बुझ के छोड़ देली। अरे बौआ बड़ झगड़ा होय बने छोड़ देलिए वो फूलौ से आँख न बजर खसल है उहे हयरका के बाड़ी वाला गेट घर नहीं ओकर। जाइ छी बौआ जाइ छी। तऽ जो न सब पीत खानदान सब ओहने छै। रे जोरे हमर खानदान ओने तऽ कथी कऽ लेलको हमर खानदान। चमकी बौआ अर्जुन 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 चमकी माय ए सुखटीपुर वाले। हाँ कता? हाँ तू कता एता? आयल छी एतऽ दियादनी के नैहरा में तऽ अर्जुन से आयल छी भेंट करऽ। आये पूरा जिला के संसार के तोरे रिलेशन में पड़े छौ। गिदिया जतऽ जाइ छी ततऽ हमर लोक है। पूरा खानदान तते बड़का न हो आ तते पूरा जिला में तोरे लोक हो। माय छोड़ू न विशेष बात नहीं बढ़ाउ न कैला एलियै माय एतऽ? तू कैला एतऽ आयल छा? कि अर्जुन ला आयल छी भेंट। ए ओकरा मामा से भेंट आयल छा हम आयल छी पोती से भेंट। ए तऽ हल्ला कऽ दै छी हम। हाँ कऽ दह। छमकी बौआ छमकी खोला न खोला न केवारी। के है? हाँ सुखटीपुर वालिया। तऽ दाइयो आयल छौ। गे पोती गे पोती। गे चुप रह। चल लगा रे। कैला? आ केहन चिकन चेहरा लगी देखी तऽ कते बुलंद लगै छै। न खाइ पी छी तब न बुलंद छियै। गे पोती तोर कतू नहीं बुलंद बुझा छौ, तू 4 दिन में लैट गेले, चल घरे। देखी तो आलू के चश्मा पहने छी माइये। तू केला बजै छै, बीच में टप टप लोल पर बड़ी पकबै छ। गे अइबा तू दुनू लड़ाइल छी हिया। गे पोती, गे हम कैला केकरो से लड़ब, हम तोरा ले लिये आयल छी, चल हमरा जोरे। भक हमे ना जाब एन 10 घर में हम कते चिकन सामान सब खाइ छी नहीं था हम। हाँ छमकी आके देह देख के बुझाए खाइल पियल लेखा। गे पोती, गे कथी खिया देलकू मामा? हर मामा बहुत तीज खियल किया। कहिया कहना या फ्रूटी खियल किया आरो रसगुल्ला उजरका उजरका। हाँ आरो समोसा। देखियो कते रंग बिरंग के चीज खाई, अहाँ सब खिबे सकबै? हे कनिया एना नहीं बाजा, मामा ल रहते त बढ़िया लोग कहते कि अपना घरे रहते। त अपना घरे रहते तो लोग मर जते खाइल बिना पेरल बिना। है बेसी हमरा से बात नहीं कर, अर्जुन से भेंट करे गेला चल जा। हाँ त हम अर्जुन से भेंट कर आइले छी कि अब आइल छी त बतियाएलु पोती से मन भर। हाँ त हम बतिया नहीं त हम एनिया पोती कनिका एनिया गे पोती। बस ना तोरा बेगर हम रह नहीं सकै छी, हम जिया नहीं सकै छी, तो चल हमरा ला जे खैबे से हम आनि देबौ। हम नहीं जइबौ, हम नहीं जइबौ, पैसा रहबो करियो नहीं त तू कथि कहै छी नहीं ह पोती 5 रुपया नहीं हबे हमरा ल। गे पोती अब हब पाइ तोरा ला, हय पाइ हय चल। अब कैला नहीं कबे से हमरा ला ढौआ हबे आ चल जबा रह लगवा त तू कथि कभी 5 रुपया नहीं हबे तोरा खियाबे लागी। गे पोती गे रात के नींद नहीं होइत रहैया, तरेगन गनैत रहै छी, तोर बापो तोर मतारियो। हे हमरा ला भकोर नहीं जो ऐसा का बकरै छी नहीं रहैया बा। कतनो भकरबे चिकरबे तैयो नहीं जाए वाला छमकी हम बुझै छी ने। गे दाई तोरा गोर लागे कहै छियौ हमर बुक सब ही नहीं जा पठा दे। हमरा बुते कतू नहीं होतौ लाल आ न जाल होतौ हम आई जा रहबौ। भगले आया से रहै छै भाग आया से। जो न आप कोन छै? ओ भगवान केहन पोती हमर, ओ भगवान। माइक लाग दिया भोकर भी है में। माइक नहीं ला, हम अपना चल जा छी, हमर बेटा पुतौ कथी कत। त जो न ऐसा। पोती बाय हम भूल जाइ छी आइ। नहीं के पोती टोले पड़ोसे के लोग आग लगाने आओ चुस्की लै जाओ। भगला कि नहीं भगला ऐसा कहाँ के हुई देखी छियै? तोरा ई कथी देखतौ, तू त धिया पुता छे। बाय बाय बाय। गे दुनिया कितना दाई कइला ले जा सब चुप रहले घरे में है। छमकी बौआ कहाँ बा मामा? आय मामा कहाँ बा घरे? आय आय अते देर से हमर मम्मी के खोजै छियै। नहीं गरम लागि गेलै त केना पंखा में बैठ रहली हम, ठंडा लागि। ठंडा दै नि बढ़िया जी का? हाँ बड़ी बढ़िया ठंडा देलै, ठंडा गेलै तखन से बैठ के। आय आंटी कैला अइलियै? ये बौआ अहाँ के मामा रखैया नहीं त ढौआ कनी मनी हमरा से मंगने छलै खर्चा लागि त उहे दिया आयल छियै। ए अहाँ से कर्जा लै आंटी आई हमर मामा? कैमरा एक्शन। छोड़ू न बात सब बौआ, चलो कनी पंखा में ठंडा छी, बड़ हवा दे अहाँ के पंखा में। चल कहू नहीं आई कते गर्मी लगल हबे अहाँ के, गरम आयल छी। कहू नहीं आई हम माँ अहीं से कर्जा लै हबे। तू तोर के तू नहीं बुझबह अखनी। आ कहलियो दाई कथी सब कहलको हँ? हमर दाई? हाँ कथी सब कहलक, सिखबै छल कुछो? कैला ये कतौ सिखबै त अहाँ के कैला कहू? अच्छा नहीं कहबा त हम जाइ छी, बड़ बिजी छी, हमरा टाइम न हमरा पास। नहीं ठंडैबै? नहीं जाओ हम ठंडा हूँ नहीं देब, हमरा अपने गांव के रहल नहीं त कनिका ठंडा दे। गई फोन कहाँ लगै है? हमरा बुझा टावर के डिस्टर्ब है। देखै छी कहीं उपलब्ध हो न सके न, बहुत जोर गिरो धऽ कऽ हैं, कम से कम समाज तऽ कहि देतै हमरा नहीं जे कथी भेलै हमरा साइर के पेटे में है पत्थर की निकलि गेलै कि पेट में से उड़ि गेलै पखन। एको गो खबर जे टाइम टेबुल हमरा जे कहितै से नहि पचल के होय छै तऽ डंगवा देबै सौतीन बेटी के देखै छी फोने नहि लगै के माय के माय। हौ हौ, केकरा फोन लगाबी छो? केकरा लगाब हम फोन? बहू के लगबै छली। आइ हौ, सुखजीपुर वाले कतऽ गेलक हौ? टोकि देली ग ना तऽ हमरा चप्पल देखा देलक ग। देखेबे करलक नहि, मरलक तऽ नहि। नहीं, हम ताबे भागि गेली ग। तऽ हमरा लऽ अयलै हँ चप्पल खाइ तऽ। पूछी छियो तऽ कला टेढ़ भऽ के बजै छौ सभे कोई आइ। इमरजेंसी है तऽ कथी हम तानि कऽ बजियौ? इमरजेंसी? हाँ। कथी भेल हौ? इस कुथानमा बेटी तबे नहि सर्च करतै, तबे नहि हमरा से पूछ पाछ करतै, तबे नहि हमरा घर से जेतै। मिर्गी धरल को पूछ ले ता। मिर्गी नहि, हमर घर वाली है ने जे गेल है हॉस्पिटल में। हॉस्पिटल में कथी बीमारी तमारी है? हमरा सर के पेट में पत्थर भऽ गेलै बेटा। खौकी बेटी के ईंटा भए नहि जाही पेट में। हौ, ओना कला बजै छौ त? भाई सर अधि के बेटी सावनो में, सावनो में माछ माछ नहीं बारी है, खाई एकदम ठूस के तऽ नहीं हो बा बेमारी। बा तोरा बेकार हम टोकि देलियै। बजर गिरौ धऽ के दे फोनो नहीं लगै है के किया ना गेलियै, केना कथी भेलै, कोन हिसाब से भेलै, इलाज करलकै डॉक्टर बा कथी करलकै ओकरा? हमरो बड़ जान पहचान है, कतऽ इलाज करलकै नहीं करलकै, मुँह कान देख के बिल नहीं बैठा दे। गे काकी है तल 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 या ना कम। रे बौआ, रे बौआ। कथी भेलै? कथी भेलै गा काकी? ये दो या धिया पुता जी का कला चिड़िया छै, की भेलै? हमर पोती नहीं आयल, कहलक भाग जो। तोरा कहलको भाग जो? हाँ। आगे पोती ला चली चलि गेल। हाँ, हम पोती ला चलि गेल चलिया, हमर पोती चलि अयतै। तोहर बहु चरबै बारबै चलैया, ओइसे हमर पोती नहीं आलैया। ये दैया, हमर बहु चरबै बारबै चला? हाँ। हमर बहु काम से गेल है बाहर। हाँ, कतऽ गेलो, कतऽ नेम केन गेलो, हमर सबके चलो तैया तोहर बहु चलौआ। है, हमर घर वाली हमरा सर के पत्थर भेल है ना, उ गेल है निकलाब। चुप रे, हमरा पोती के मामा ला ईंटा खोकरे जाओ। ये दैया गई, हम बात नहीं बुझ सकलियौ काकी, कथी कहै छै तू हमरा? रे कथी कहै छियौ? हमरे पोती ला तोहर बहु छलौआ, आब कथी ला गेलौ नहीं गेलौ हमरा नहीं पता, लेकिन हमरा पोती के तोरे बहु सिखाइने आब। आइ गई, हमर बहु तोरा पोती के कथी सिखेना? हमरा बुझाय तोरे बहु हमरा पोती के चढ़ गेल। हम कहलियै या गे पोती चल अपना घरे, लेकिन तोहर बहु कारी पारे चलियो, जेकर मामा खिबै छै बढ़िया से, अहाँ सब नहीं खिबै छियै, तै से ओहि मामा ला आबा। या से सब कहै छलै? हाँ। अयबो अयबो सौतीन के बेटी कहै छलै हम अपना बहिन के बोलू पथली निकलाबऽ जाइ छियै, अब ओकरा पथली निकलबै हम सौतीन बेटी के। हम तऽ जाइ छी ओकनी घरे, हम अपना बेटा के सब बात कहबै, ऊ में ऊ तोरे बहु है, हमरा पोती के बिगाड़ देने, हमर पोती लैट गेल बा, तोर बहु के चल मोटा गेल। देखिए आई झगड़ा करतो हमर बेटा। अय्या बधाई भने कहि देल काकी हमरा, अय्या बधाई सौतीन के, ओकरा हम हॉस्पिटल नहीं पठेलियै तऽ फोन कह के लागी। सौतीन बेटी के नहियो रहतै देह में पत्थर तऽ डॉक्टरबा के कहबै पत्थर एकरा पेट में घुसौ तब चीर के निकालू सौतीन बेटी के, तब हिसका छुटतै। ताहि दुआरे मोबाइल बंद करना है, उपलब्ध हो ना सके ना, उपलब्ध हो ना सके ना। यबो आई मोबाइलो छीन लेबै आ बड़ मारि मारबै सौतीन बेटी के। सौतीन बेटी हमरा कहै छला भैंस के नमा लेब, जा के घास काटि लेब, भैंस के बढ़िया जगह खिया देबै पिया देबै, आ अपने यस मैच करैया टंडेली करैया, दिमाग खराब भऽ गेल, टेंशन भऽ गेल। के माय के माय गई, पेट दुखाय लागल बैठते बैठते गई, बजर गिरौ धऽ कऽ गई। एते समझाबै छली सौतीन बेटी के कि ओकरा घर फैमिली के बीच में नहीं पड़, से सौतीन के बेटी गेलै केहन है रूपचनमा, खून कऽ देतै सौतीन बेटी के, जेहन है ऊँट सन मुँह थुथना तोड़ि देतै, मुँह बना देतै चाकर। गमाइ गमाइ बुढ़िया तऽ डिठेदानी कही, डिठेदानी कही तोरे बहु बलि बिगाड़ने है, आ सतवा वाला बात है। गमाइ गमाइ लोक सबके जे कहतै से बुझतै नहि। ये दैया गई गई केहन भऽ गेलै, जाइ छियै भैंसीके पानि पिया दिअ। कतऽ चलि गेली मामा? हमरा तऽ अकेले निम्नो नहीं लग गया। कतऽ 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 जाइ छै? कतऽ चलि गेल रहा? सामान लाबऽ गेल छलियै, अब तू सुतल छले तऽ हम कहली कैला उठे भानजी के। मामा हो, अपना घरे नहीं दादी आयल छलै। तोहर दादी? हाँ, हमर दादियो आयल हलै आ सुप्टीपुर वाले आंटी आयल हलै। सुप्टीपुर वाले? हाँ, दुनू कोई। दादी कहै छली हमरा से चल पोती, हमरा नहीं अकेला अच्छा लगी, तऽ हम नहीं गेलियै। देखी तऽ कैला नहीं चलि गेलै भगिनी, पढ़ाई लिखाई छुटित होतु नहीं? अयो मामा, तू तऽ कहि रहल तही लिखेबा पढ़ेबा। गे भगिनी बड़का मामा आ जैतु ने तब नाम लिखा देबो के। बड़का मामा आइ तब नाम लिखा देबो। हाँ भगिनी अयतौ त जेहने अयतौ तेहने सबसे पहले तोहर नामे लिखा देबो के। तू तो बड़ फर फर बजी रहल हस, नाम लिखा देब अपना भगिनी के। अब छ न भगिनी जोश में होश खो बैठली त अब ओइला तू हमरा हेपबे। नहीं अहिजा छै रे। हाँ जो जो घरे जो कनी तोरा मामा से बतियाइ छी हम, जा घरे ताले। घरे ने भगिनी जो उ मोटकी ला 52 बीघा वाली आंटी ला। हाँ। तोरा ला माउस बना देने हम अइबू कनी देर में, जो जाले खा के अइहा की। हाँ जा भर पेट खिया जा। केना त बहिन के हाल समाचार सब ठीक कहबी दीदी? कही बोलू हम नाम लिखाइब नाम लिखाइब जिद राखि देने पढ़ला। तो कथी भेलै नाम लिखा दही? कथी मुँह देखा के नाम लिखा देबै? आय कहै छलियै एडमिशने फीस लगतै 7000 रुपया। कथी भऽ गेलै? एकटा दुल्ली भगिनी हो, नाम लिखाइ देबै तऽ की भऽ गेलै? गै नामे लिखैला से भऽ जेतै, कपड़ा लेता पढ़ाई लिखाई सब बड है, हमरा बुते नहीं सक्षम होते अभी ता। बाप रे बाप, तू बुझाइ छोड़ के मार देबी रे। है तू एजा से जो जो एजा से, तोरे बोली पर हम भरे गेली कथी निमन बात रे? हम तोरा भरके वाला बात करै छौ तू भरे गेले है, निमने कहै छु नै। कथी तू निमन कहबे गे? कही बोलू हम नाम लिखाइब नाम लिखाइब जिद राखि देने पढ़ला। तो कथी भेलै नाम लिखा दही? कथी मुँह देखा के नाम लिखा देबै? आय कहै छलियै एडमिशने फीस लगतै 7000 रुपया। कथी भऽ गेलै? एकटा दुल्ली भगिनी हो, नाम लिखाइ देबै तऽ की भऽ गेलै? गै नामे लिखैला से भऽ जेतै, कपड़ा लेता पढ़ाई लिखाई सब बड है, हमरा बुते नहीं सक्षम होते अभी ता। बाप रे बाप, तू बुझाइ छोड़ के मार देबी रे। है तू एजा से जो जो एजा से, तोरे बोली पर हम भरे गेली कथी निमन बात रे? हम तोरा भरके वाला बात करै छौ तू भरे गेले है। कथी तू निमन कहबे गे? आय हमर बात तू बुझबे नहीं कर छै एकोटा आ निमन कहै छै। कते नीक हमर भगिनी पढ़े लिखी छल, ओकरा हम घीच तानि के लऽ एली जबरदस्ती तोरे बोली पर, तोरे बोली पर। रे रे बुआ रे, हमरा पे एना नहीं भरक, हमर बोली खराब है। दुबई खराब बेसिए खराब हो, हम ओते न रहलियो सोचने केहन भऽ गेलै केहन रे। हमहूँ ओकरा दुख नहीं देखल गेल हमरा, बुझलिए? तू ओकर मतार मारे दासा कर छल तै कहलियो कि ने। दुख केना देखल जाय? तू ही जनमैने छी ने, धयाल छी ओकरा ला। रे कोइक से नहीं जनमैने रही तै सकी, लेकिन माया तऽ रहै कि ने। आइ के नजर में जे ओकरा दासा करे देखतै आगे तब कही कि गाय हेरायल किसान के कनिया नेर बात। अरे तू हमरो पर भड़कै छै रे अर्जुन। भड़कियो नहीं, तू हमरा दिमाग में एते कचरा जे नहीं रहते भरने तो हम अपना भगिनी के एते टेंशन में बोएतियै। ले ले बुआ रे, तोहर भगिनी तोहर दीदी सब अपने रहबे आ हम बीच में केला फिक्का हो त नहीं होई के उ फिक्का त निकले जैसा। बाप रे बाप, कोई कान भर देलको रो, कान भर देलको। हम त नीके बात कहै छलो लेकिन तोरा कटाउस लगै हु। ले तू भाई जो जे मन होई से कर, एक त बेचारी के मतार मर गेल भागले, ऊपर से भागले। तोरा ले रहै छम जाइ छी। भागना कान भर या हमरा दोसर कोई भरने छ तू ला के धा देने। हाँ जब बुढ़िया अयले छले त जीजा के हम फोन करबे करै छी। सार कतू जाइ छी कोनो काम धंधा करे त भगिनिया के बारे में टेंशन होइत रहैया, ओकरे बारे में दिन राति सोचाइया। गे पोती गे केहन कठोर भऽ गेलै गे, गे हम नहि जाने चलियो से हमर पोती एहन कठोर भऽ जायत। चल एली माय, कथी भेल ओइ अकेला कोन छियै? नहि कतौ ला कानै छी के ओइला कोने छी नहि बात लगै छम के नहि आलैया किया नहि गेलै के मत्ती मारि लेलकै? नहीं कानू बुझलिए मत्ती के मार लेते धिया पुता के, ओहने है सब दिन से छिड़िया अहाँ गेल होबे ना त आर होते छिड़िया गेल। नहीं चिड़िया नहीं चलैया, हमरा गरिया बच्चा ला ओंगरा देलक, मारला छुटला मारला छुटला। हाँ। आ अर्जुन कुछो नहीं कहै छलै? ना चलैया। देखी त ई एके बेर कनी बेसी नहीं भ गेलै, दाइ पर दी हाथ छोड़े लागी। किया नहीं गेलियै? संस्कारों के दाल फ्राई क के खा लेले आय, कनको संस्कार ओकरा में नहीं झलकल हमरा। अया राय चला त ये नया ना गोर जाय द चला, पानी आन के दै चला। आ ओये गेलिया त ओये भागबै चला, कह चला कथी हम बहुते चीज खाइ छी, हमरा मामा आइ दै आबा उजरा पात कथी दून कथी दून एते टटा। हे भऽ गेलै अते अब सियात जे होइ छी से उ चलि आयत। आयत नहीं आयत ओ अपना मर्जी के मालिक है ओकर मम अपन मर्जी जया होती नहीं तहिए आयत। परेशान होवा है यहाँ के देह में दुख होत अब बेटो आज तक बात कहत बुझलिए नहीं कैला हुकरी है छमकी कहाँ देना बात उठ के देख ए तकरा के एकरा आरती उतारता है हैं तोरा कोन दिमाग से गेला तू हम ना नहीं सब कोई डांट डांटे का हम यहाँ के नीके बात समझाबैया ना ओकरा सब कोई कल्ला दबबै छी कल्ला जोर से नहीं बजियो ना एकरा जब तक कबे नहीं जाला तब तक जतई तब तक तब तक जतई चलू घर चलू। तोरे बेटी हौ नहीं त हमर बेटी त कथी हमनी जानै छियै हमनी बुझै छी हमर बेटी है ओइ सार के आँख में पट्टी साटल उ करते त करे नहीं दही पढ़बे नहीं दही लिखबे नहीं दही हम कर कहले यहाँ माँ जाए ओते बजै छी अपनो बजै छी हमरा स्क्रू ढीला भगल है स्क्रू जैसे छौरी घर से निकलल है छौरी घर से निकलल है, छौरी चल माँ चल ओहि घर में चल घर जाय दै छी हम पोती नहीं जाय देलक आ हुचकल मुचकल त देख ले तू सौतीन बेटी सौतीन बेटी रहै है तऽ टांग पर टांग धऽ कऽ सुति रहै छी नींद पड़ि जाइए आ एखन नहि कौछर कटै छी हम सौतीन के बेटी कथी करऽ गेल है हॉस्पिटलमे पत्थल धरऽ गेल है कि पत्थल निकलाबऽ गेल है दिमाग खराब भऽ गेल एक तऽ गर्मी बड़ बज्जर गिरौ और कुत्ता मारे बस्ती हमरा पर आ जे काम से गेल छलै से कामो नहि भेल हमरा चलि एलियै के सौतीन हाँ चलि एलियै कतऽ गेल छलियै सौतीन तोहे टोकि देलक तऽ सब हमर काम बिगड़ि गेल जाइत में टोकि दै छै अबैत में टोकि दै छै तोरा की हो मन में हमरे आगा पाछा लागल रहै छै सुखल की हम कतौ जाइ छी ने तऽ तू बीच में चलि अबै छै ओहि दुआरे टोकि दै छी नहि तऽ तोरा के पूछतू गे तू कोन हाकिम दरोगा छै गे चुप गे बजाल बगैर तऽ रहल नहि जाय जाला टोकबे नहि तल तऽ पेट नहि भरतौ आ कानून के जाय पूछ आइ के बाद जे हम तोरा टोकू तऽ हमरा देह में कोढ़ी फूट जाइ ले हाँ तऽ फूटतौ टोकी है ना आ टोकबे तऽ बुझ ले अपना बारे में गे दैया गे गे सौतीन गे हे आई है गन हमरा नजर पंप ससार देबो हम हम आरती उतार उमकी धने हम उमकी पूरा उमकी झाड़ देबो हम से समझ लिए गे माय गे माय गई कते गरम है बज्जर गिरौ धऽ कऽ बहरा में हवा अबैत होतै पछबा हवा बहै या कोनी हवा गे माय गे ए चल गरम लगैया हाँ बड़ गरम लगी गई चल ले ले एरिया ना पत्थर निकलल ही या कि केना ए, कहाँ गेल छलै चकरवा बनाय तऽ नहि छलै पत्थर नहि छलै पत्थर तू कहै छली पथरी निकलाबऽ गेल छी ए हमरा बहिन के दर्द उखड़ि गेल छलै ने तऽ हमरा बुझायल जे पथरी होतै ए दर्द छलै उखड़ि गेलै हाँ अल्ट्रासाउंड हमरा सुरता छल साइर पर केना होतै नहि होतै तऽ अहाँके सुरता छलै हम ओकर दीदी छी तऽ हमरा कते सुरता रहलै होत तोरा तै दौड़ के गेली हमहूँ तोरा सुरता छलौ ने तऽ सुरता छलौ गे सौतिन के बेटी तो हॉस्पिटल में गेल छलही कि गेल छलही छमकीला तऽ माँ के ये यहाँ के के कहि देलक ये ये कहै छी सौतिन कथी बुझै छी गे कथी बुझै छी गे कथी बुझै छी गे आँय? अखने हगा देबो सौतिन के बेटी कथी बुझै छी सब काम धंधा हम करू आ तो टंडीली कर छ टंडेली कर छ टंडेली कर छ सौतिन के बेटी टंडेली कर टंडेली कर कथी बुझै छी लटल बुटल छी मरि जायब हम। मर जो मर जो तो सौतिन के बेटी चुतरा फुला देबो तोरा चुतरा फुला देबो तोरा से बारी कहने छियौ रूपचंद खानदान से यह लग रह सठिया केला जाइ छै ओकरा मामा से तू भेंट कर केला जाइ छै गाय सौतिन के बेटी हे छमकी बकन के माया चलि आयल ने तै चलि गेलियै आब नहि जेबै आब जिंदगी में कहियो नहि जेबै नहि जेबै आब नहि जेबै जिंदगी में नहि कहियो नहि ओय पोरू कौचर कटै है आय आ तो केहू केहू तोरा बेटी हौ के रहत हमर कोई नहीं अपन हौ सौतिन के बेटी सब चोरी फोड़ी फोड़ देबो फोड़ देबो जते चमकाबै छै साउन में कथी कहले साउन वाला चूड़ी आनि दे पूरा हम तोड़ देबो सौतिन के बेटी तोड़ देबो नहीं मारना कहलियो तऽ आब हे उठ उठ करियो आब कहीं नहीं जब दिमाग खराब भऽ गेल हमरा राति में नींद नहीं भेल हे ले दिमाग कैला छोड़ दहिया आब आइ दिन के बाद रूपचंद माँ खानदान में एंट्री करऽ के नहीं है सही कहै छी यहाँ ये अपने घर में जे कहै ने अपन गार्जियन से करऽ चाही हमर बात मानै छी एको बार नहीं मानै छलियै आब मानबै हम आब तो चल हम तऽ कहै छलहुँ तू अयबे तऽ तोरा डॉक्टर लऽ लऽ जाइ छियौ आ तोहर पेट चिरबा का पत्थर घुसिया कहबै डॉक्टर के घुसिया दियौ पत्थर कोरी बा हमरा कथी निमने में पेट में पत्थर धरवा देबे। सौतीन के बेटी कह के जो चुपचाप घर में। हाँ तब जाइ छी, हटू न। जो न जो इबे के सौतीन के बेटी मारबो अखने हम। खाली दोसर के मेटर में हाथ टांग जेतौ और बा बजर गिरो धऽ कऽ गमाय गमाय या हवा हवो के कथी भऽ गेलै किया ने गेलियै। हमरे घरवाली हमरा ला होशियार बनत, चीर कऽ सुखल धऽ देबै, ओने बुझै है। अच्छा ले तो घर में आराम कर, हम भैंसी के नमा के अबै छियौ। बजर गिरो धऽ कऽ बुझाइ छै रूपचनमा घरमे न है, कनिए के हल्ला करै छियै। कनिया हे निया बना हल्ला केलियै माय? हाँ बैठा ना। कथी के रोटी पकबै छी कहू ना? एगो बात तऽ बिसरे गेलियो। कथी? छमकी लग गेल रहियो तऽ ओहि जे सुकटियो पुरबाली रहो। सुकटीपुर वाली केकरा दिया कहै छी माय? अपना घरे नहीं आयल रहो एगो सुखल की पतरे। हाँ उहे छमकी लरो आ छम छम करो, कोनो बात में ऊपरे ऊपरे लोको। वही एगो कथी करै छलै माय? उहे तऽ हमरो नहीं समझ में अबैया। ओनी से अबैत रहे तो ओहि दिन तऽ घर वाला के ओकरा कहलियै। तऽ कथी कहलक? ओकरा नहीं कह के गेल है, ओकरा कह के गेल है केकरा दूर के पत्थर भऽ गेल है। केहन मोगी है ये माय? ये ओकरा अपना काम से मतलब नहीं रहै है, खाली घर घर झगड़े लगबै। झगड़ लगौनी हेबे करी, जाले झगड़ा नहीं सात घर लगै ताले ओकरा पेट में दाना नहीं पचै छै, पेट फूलैत रहै छै। तही पर तऽ देहो दशा नहीं, दोसरे के टेंशन में बौऐती तऽ कतऽ से हरियेतै। हाँ हर हर री बजरे देह पर खसि पड़ल आ ओकर घर वाला कुछो के टेंशन नहीं लै छै तऽ फूलि के एहिमे अंत भऽ गेल। हाँ से तऽ सही बात कहै छी, अपना घरे उहे नहीं जानू झगड़ा लगा देने है। उहे हमर पति ओहन नहीं छल, हमर पति पूरा बात हमर करे छल, तोहर करे छल, बाप के करे छलियै। ही हमर कहे नहीं चलियो, हमर पति ओना गलती भऽ जाइ छै। गदैया कते अहाँ सब मजा लै छली दुनू पति आ दाय मिल के हमरा से। हम मजा लै छलियो, हमरा तऽ ओहि बात पर हंसा गेल, हमरा तऽ पोती लग कनाइ अब। कते चिकन हंसी छली ओकर नाम लऽ कऽ आ फेर कला कानऽ लगली। तो ही याद कऽ देला। चो हम नहीं करबै याद, हम तऽ रोटी पकबै छल नहीं बजेलियै हमरा जरा बतियाइला। हे रुक कनिया, कनिया एहि जब से भगवान के कहि दै छियै मंदिर आइ नहीं गेलियै। हे भगवान हमरा पोती के नीमन ज्ञान दिया, नीमन बुद्धि दिया, हम आब नहीं कनबो। तऽ अहाँ नहीं कनबै तऽ ओ निमने रहतै। भगवान सबके देखै, अहूँके हमरो छमकियो के सबके पार लगेतै। कैला अहाँ टेंशन करै छी? एक ने एक दिन अपने रोटी पका लेला। पकते छलै गे माँ के चढ़ल छलियै गो। देखी जराइयो लेलकै हमरा पुतहुओ के सुरताइ बेटिए लागी। हमरा नहीं बुझाइए से हमरा पोती के ई सतबा मतारी अते मान मर्यादा दै छै, हमही सुन ओकरा झगड़ा कऽ लै छियै, लेकिन तैयो हमर पोती हाथ में नहीं है। आब हम आइ दिन से केकरो झगड़ा उगड़ा नहीं लगबै, हम चुपचाप भगवान के भजन करबै खाली। सीताराम सीताराम सीताराम। तरकारी पर मामा हौ, हाँ बेटी। हम सोचने नहीं छलियै से तोरा लसन से जाय पड़ती हमरा। सोचने तऽ हमहूँ नहीं छली भगिनी, लेकिन कथी करबी, तो अपन लाइफ बर्बाद कर लेबे से बढ़िया रहतौ। चुपा मामा हौ, तू बात बदली छौ आब। तू बात नहीं बुझै छी भगिनी, बात बहुते है। तोरा पप्पा ला छली फोन कैलिए तऽ तोहर पप्पा कहलको ले नहीं आबला। ए हमार पापा ला फोन केने? हाँ कैने नहीं छलू, हमही छलू कैने। तऽ कहलकी लेके आबे। हाँ तू ही कहत भगिनी, पढ़बे लिखबे बाप मतार के नाम ऊंचा करबे, हमार नाम रोशन होते त तोरा नहीं बढ़िया लगतो। ओहि दुआरे कहलियो भगिनी पढ़बे लिखबे त बढ़िया रहतौ, दऽ अबै छियौ। हम तऽ तहु पढ़ि लेतियै, तोरा राखऽ के मन नहीं छौ हमरा। देखी त राखऽ के मन नहीं रहते त तोरा हम लैती ओतऽ से। चल ओते दिमाग नहीं लगा, बैठ, लेट भऽ जतै, फेरू हमरा आबू पड़तै नहीं। तऽ फोन आइबा? हाँ हो ना, छुट्टी जेहने जे देतो ने। My गई, हो बाबो। पाइ गेल। ले कपड़ा धरे पर, कपड़ा पर बैठ। जा my के, ओइ कोन कपड़ा पर बैठतै? अच्छा नहीं बैठ, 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 बैठ। देखिए छुट्टी जे देतो जेहने देतो तेहने कि यही हमरा मामा ला फोन कर दे, हम मामा ला जाए छुट्टी में तो हम तेहने घूमे अबते गाड़ी से चलबो के खुश छे नहीं? हाँ। आ गेली, रात में पानी नहीं पड़ लिया। पकड़ ले भैया। दैया जमाई जमाई प्रधान जी के झिमनी नोच लियै, झिमनी के घिउरा है, ए झिमनी है जमाई के जे नहीं फिरबे पुलिस से पकड़ा देत प्रधान तो हमरा तो चुतरा फुला देत my डंटा से पुलिसवा। बिना बुझले प्रधान जी के एहिमे नहीं भिड़बे, पूछ कऽ तब जमाई जमाई दोसर में तोड़ि लेब, लेकिन एकरा में नहीं। जे दैया घुरि जाइ छी, पूछ कऽ एक बारी तोड़बै बजर गिरौ धऽ कऽ। हे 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 आहा, ये दैया केना छ? गोर लागै छै। खुश रह खुश रह। सार नहि तन बीच में आबे के जरूरी छल, आइ हमर भगनी गिर पड़ती तऽ सीधे मुँह फोड़ दितियो। कैला ओना रहै छ बजैत हौआ हु लागल हमरा काँख बड़ गरम हिन तक छ। कहलियो हा तुरंत अबै छ जाइ छ। गे दैया गए गे तू तऽ ओही रहै छ जे फोन एलही। छुट्टी भेल अखनी छुट्टी? छुट्टी छलै ने हाँ। तऽ कनिका घुमा देलियै मामा गाम। ए अच्छा ठीके है, और सब ठीक छ ने? सब ठीक है, तोहर ठीक छौ ने? हम कथी कहियो, दू दू दिन पर पेट झड़ैत रहैया, कहाँ छी नीक हम? ने पेट झड़ैत रहैया? हाँ। ने ठीक भेल तहिया से? हाँ हाँ भेल। हौ मामा चल ना, एकरा सब दिन ई पेटे खराब। नहीं भाई जा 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 कैला ओना दवाई रहै करा छै लिहा। गए। हे कर दिए ने काख में दू दू अथी पाउडर मारिया, दू अथी कैमरा से हैं काख why हो त काख में पाउडर मारा, नहीं तन खराबी कर। पकड़ पकड़ भगनी चल। बजर गिरौ धऽ कऽ। कतऽ जाइ छौ घरे? हाँ त कतऽ जेबै वन में? हमरो लेने चल। बैठ दा हटा सा देखै छी, बैठ दे ने। कैला कैला ओरी के एकर काक पर मौखरी कोनो गाड़ी पर नहीं हेक दो। गई हम ओते बच्चा नहीं छियै, हम गाड़ी पर नहीं हगबै, हमरा बच्चा नहीं बुझ। बैठे दे गुस्सा भगनी। कैला कैला हम नहीं बैठ दे। नहीं बैठो तो हम भगनी चुप उतर जा गाड़ी पर से। हम बैठ दे ने गई के मारते या केर क्यों ना रो हगा तो सार के नेर। देखी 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 स्टार्ट करा दो। बैठ दे बैठ। कथी भेल? बैठा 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 ना। नहीं बैठ दे। जमय जमय गे दैया गई भने नहीं बैठ लिया। एहि सर के हम नहीं चिन्है छी, रूपचन मा सर के धऽ के रही हुचकबैत एक्सीलेटर के रही, हमरा जीवत रही उड़े धाँइ धाँइ होइत रहे जमाइ जमाइ। पूरा थाल भऽ गेलै भगनी। के माय के हमर बेटी पोती आके चले। उठ ना उठ ना। के तर भगनी बहु कहिया भऽ गेलै या दीदी? नहीं ओ बेटी के देख के नहीं हमरा बेटी के खुशी से ये है। जल्लू अहाँ अपन सबसे पोती के भने लऽ एली रे भाई। हमरा सबके पूरा टोला के लोक बुड़बक बनबै छल। ओनाहिते लऽ गेल रही भगनी के घुमाबे फिराबे ला। कैला कोन सार कथी कहै छलु से? बाप रे बाप बौआ नामे नहीं ले, सब सब केकरा कहियो नहीं केकरा कहियो। हाँ दुश्मन पर दुश्मन हब क्या माय गे हमर बेटी चलि आयल। भगनी भगनी जइयो त हम। हे बैठ न भाई केना चल बैठ चाय उइ बना। गर्मी में चाय पीते मरिए जबे। कनिया ठंडा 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 को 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 ना नहीं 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 गर्मी गर्मी पर भातो नहीं खइबे? नहीं दीदी मांस आनि दै छियै। ए आ जीजा कतौ से? जीजा नहीं होतै तर त कहै छु कनिका देर रह, आ तू त भेंट भेट त चलि जइहे। आई गे दाई एना कैला करै छी? अच्छा हो ले गर्मियों पर कनिका रौदा। चल उतर न उतर चल। ये माई लग दे अपना पोती के भरि मन प्यार दुलार करू, हम त अपना भाई के पानी तानी दै छी। चल रुक भाई पानी दे। गुस्सा ना कथी भेलो गुस्सा के ना? कथी कथी भेलो भगनी? कैला मुँह लटक गेल? कैला हमरा मुँह लटकत? गे दैया हमर पोती बुझाइया खुश नहीं हब। कोनो बात के दुख लागल? नहीं भगनी कैला तू उदास होइ छै? मेला खेलाय तो कहनी छियै गाड़ी लेब आ सीधे चलि एब तब अपन दैया। पोती फोन न चाचा खेबा तू खोका न जरा। पोती केला ओना बजै छ बाबू? हमरा पोती के कोनो कमी कैलियै या? है कोन चीज के कमी होत हमरा भैया और कर्जा सामान सब तऽ कथी के कमी होतै हमरा बुझाइए कि पढ़ाई लिखाई छुट्टी छलै ओहि दुआरे ई उदास है तब ने लऽ एलियै ले भाई पानी कथी भेलै रोशन है कैला कथी भेलो गाय हमरा कोई नहीं बचो गए बेटी कैला ना बजै छै ओते मातर गे कथी कहियो गाय हैं बैठली तऽ चारू तरफ से घेर देही ये आराम करबे नहीं माये आराम कर न तऽ आराम कर चल भाई बैठ ना हम जाइ छी तू नहीं बैठबे घर में ये से चल जेबे किछु केना करियै तो तू मामा भांजी तार बतिया ले आओ माया आब जा चल गई भगिनी साच्चे कहै छु हम अयबौ तू नहीं आइबा हमरा थाई तुम्हार छोड़े आयल जा देखते देखते कनी है तू न कहै छल हम पढ़बै लिखबै प्लेन उड़ेबै तऽ नहि पढ़बो तऽ केना के प्लेन उड़ेबा हमरा सबके केना बैठा के लऽ जेबा कतहु घुमाबऽ हम तो ही पढ़ती ना देखी तऽ ओहि लऽ के मास्टर सब बड़ बुड़बक है तू जे प्लेन जे उड़ीता नहि तऽ अजीबे ढंग के सिखा देतो गिरे पड़ता प्लेन लका आ यही लऽ पढ़बा तऽ इएह न सिखेतो कि इशारे पर तू उड़ा देबह प्लेन के कभी पा इशारे पर इशारे पर हाँ हे हमरा सबके सर नहीं एगो हाँ से हमरा बड़ नीक लगे हमरा सबके बड़ मानी है से छमकी बड़ नीक है हाँ तऽ तू मन लगा के पढ़बह नहि तऽ एके गो सर नहि सब सर तोरा मानतऽ मामा चलबा अपने घरे कनिका दिन के बाद चलि अयबे तऽ कैला हमरा नीक नहि लगी हमरा घरे चलि गेल छली ने ताहि पर तोरा बुझाइ नीक नहि लगलो तोहर मम्मी तोहर दाय कहै छलौ तोरा बढ़िआँ लगी कहता हमर दाय हमर मम्मी बहुते नीक है लेकिन कनिका कनिका गड़बड़ है माता नहीं ठीक लेकिन हमर पापा चंडाल है चंडाल नहीं हो पर बढ़िया हो चंडाल नहीं है नहीं हम सुतल रहै छी तऽ हमरा उठा दी रहै छै जो पढ़ जो लेट होई हो से केता तऽ सुतले रहबी आ पढ़ नहीं जेबी नहीं पढ़बे लिखबे तऽ केना के प्लेन उड़ेबी से कहता ए सब चीज में पढ़ाइए चाहिए देखी तो तोहर पापा तोरा लागी बढ़िया कहतु नहीं ओकरो सपना होते नहीं कि हमर बेटी पढ़ लिख के बड़का बने अच्छा काम करे नहीं होते से कहता हमरा नहीं था हो देखियो माय एकर मोमो कते बढ़िया है हमरा बुझाइ टोले खराब है बुझल हाँ कनिया सबसे बेसी एहि टोल के लोग खराब है खराब के खराब नहीं कहते आ सबसे बेसी ई सुखल की हो खराब अच्छा ठीक है हे मामा हे एगो बात कहै छी हमरा नहीं बिसरिया जिंदगियो में ना देखी त तोरा केना बिसरबू भगनी तू कोनो अनठिया आदमी छै आय पर फिर अच्छा फिर तो हम नहीं अबू जो हम अबे नहीं करबो कहियो छुट्टी में तोरा लिए जो घर में आ तो जो न तो हल्ला करियो सबके बात मान एकोटा के बात नहीं काट तब हम अबू सब दिन अच्छा ठीक है अच्छा मानबी नहीं हाँ चो चो पर भी के जो बच्चा के जेहे सिखेबै सेहे करतै एकरा बीते से खराब बुद्धि सिखेतै तऽ खराब ट्रैक पर चलि जेतै एकरा घरमे सब कोइ मानदान करिहे हम अपना आँखि से देख लिअ आ कान से सुन लिअ कते बेटी आ पोती करै है दादी कथी करै छी हिया नहीं कथू ओहने बैठल छी अथी किन देना पालक पनीर पालक पनीर 10 वाला याद नहीं है हाँ गे हमरा ढौआ बस किन दियौ देखिए बुढ़िया हर मामा घर ही हो चल जाबू मामा जरे हे चल जेबी कथ कहले पाद पनीर या पाद पनीर नहीं पालक पनीर कते चोटी कहिया या पालक कही आ ले पालक द दही रे बौआ दही चल जती ओना मामा गाँव फिर हम कान पड़त हमरा अही के कह रहली पालक पनीर तऽ हमरो एगो दी है भाग तू नहीं खो तोरा पेट दुखाए लग रही हो गे तिल बिखनी तू तऽ बिख से मातल छे तू एने रह भरि दिन बैसते आब ओने कतऽ गेले नहीं किन देती तऽ फेर भागि जेती मामा जोरे फेर हमरा कान पड़े कथी होते हमर पोती खैबे करते आँखि के सामने में तऽ हब अरे अर्जुन हमरा बेटी के हमरा घर में कोनो दुख तकलीफ है से कहता भाईरो गे दीदी तोरा घरे कथी ला दुख होते कोनो तोरा घरे उपाय नहीं कोनो चीज के तो जब तू ओते बात बुझे छी भाईरो तो ओहि दिन केना जीजा से ओते झगड़ा कऽ लेली वही पर तोरा से पिताइल हो गे दीदी हम दोसर तेसर के बात पे एते कैलियो। दोसर तेसर केकर बात करै छी रे? तोरे दियाद में ओ सुखटीपुर वाली नहीं हो सुखल के, सेहे सार बेटी हमरा दिन राति फोन कऽ के कान भरी छल जे तोरा भगिनी के बड़ दुख दै हो अर्जुन। आ बुढ़िया तऽ बुढ़िया बोलो उ सतबा मताइरो नहीं देखऽ चाही ओकर, नहीं ओकर बाप देखऽ चाही, बहुते रंग के बात सब कहै छल सर। रे भाई रे, कैला ओकर बात तू सुन ले ले, ओकर ओतबे काम है पूरा गांव में झगड़ा लगबैत फिरे है, केना नहीं मानते, ओकर बेटी नहीं है हमर बेटी नहीं है से ओकरा नहीं मानबै। आय आ बुढ़िया तऽ तरहत्ती पर रखने रही छोरी के। ते दीदी हम सब बात बुझि गेली के, तऽ अखन तऽ हमरा जाय पड़त, हम जइयो बड़ काम है। जीजो नहीं एलो अखन तक। छोड़बै सार के, ओ सार होतो काम में व्यस्त, अगला बाजी हम मिलबो। ठीक है भाई चल तब। कतऽ जाइ छै मामा? जाइ छै भगिनी अपना गाँव। आ ई कथी सब कीन के खाइ छी, पेट दुखैता। खाय ना हमरा खाय। पेट नहीं दुखाई, हमरा ओहि से पेट भरी। खो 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 बहिनी खो, एगो दूगो खेला से कुछ नहीं। हाँ तऽ भरि दिन नहीं खाइ है, जाइ हूँ मामा गोर लगले है ना। कथी गोर लगे छै? खुश रह खुश रह। मामा 100। तऽ ई तऽ कैला ओना कर छी गै भगिनी हमर, तऽ केकरा से पाइ मांगतै? ले भगिनी 100 नहीं तू 500 राख। रे ओते ढोआ दै छी खा खा के बेहाल भऽ भातो नहीं खैता। खाय ना दही ना खुला दही हौ। आ देख मम्मी के हरेक बात करिया, पप्पो के आ दादियो के मुंह नहीं लगाइए, ओना नहीं देबो। आ पढ़ जे सब दिन कहीं ना नहीं जाइत रहै पढ़। हाँ गाय पढ़ जाइ छियै? नहीं जाइ छियै? जाइ छियै। सुनलियो जे नहीं जाइ छी तऽ बुझ ले बौआ। जइबै मामा जइबै, सब दिना जइबै, एहिमे से 50 रुपया लऽ कऽ जइबै। आ जइहे दिया ही दिया ही सब। हाँ, देबै भाई। जाइ छियै। नीक से जइहे आ पुछि के फोन करी हमरा सबके। होतै। दोसर तेसर के बात हो तऽ नहीं सुन, बुझले? भऽ गेल दीदी, आब जे गलती भेलै से दोसरा के थोड़ी होतै। बाय बाय। बाय बाय। या साथ चलि आब। जाइ छियौ। कतऽ? बाबाधाम। बाबाधाम? सा कतऽ जेबी? जाइ छी घरे। कैला आयल छला? बौआ कही ना के कही ना। जी का कोरी के भऽ गेलै सार, मन भरि गेला? आँय हँ बाबा सार ओना केना करै छियै? कथी करै छियै? जाइ ही सुब सुब के जाइ ना दियौ। तऽ जाइ देलऽ जान छमती ते केला छोड़े ले, छोड़ के जा। भऽ गेलै धिया पुता है, गलती भऽ गेलै नै मामा है तऽ ओते दुलार रहबे धिया करी। पुता है सार, मामा के सार है ई धिया पुता है, ए सार के दिमाग नहीं है। बा कहले ओ की आइ छी चारि गो लोक सुनी कि अपना घर में कतौ होई तऽ सब काम ठाड़ कर ली के। चारि गो लोक सुने। आइ जो एकरा बात सार बेकार में रहि गेलियै, सार के कल गोर लागि लै छी। गोर लागि ले भी कथी जाइ छी, पिता औंगली ली काटि के फेंक लेबै हम ओकरा। तो जो भाई जो पूछ के फोन कर। ले दीदी ले, नीक करैये। 500 रुपया देखबे, देखिया। कहिया नहीं नहीं देखाई नहीं है। तो देख देखियो 500 वाला कर के धिया पुता हरा लेतै। हमहूँ कहलियै तऽ कहै बोलू नहि लेबै बोलू, तब मामा के घर में कथी कहियो ओकरा? 50 रुपया देबू स्कूल जाय खाली। चल चल भात खो, कुरकुर खाइ तऽ ने भात नहीं खाइ हब। कथी कहै छलै मामा? कथी कहै छलै अर्जुन से अपना दियाद मुँह सुखल कि नहि हवा सुट्टी पिबा लिए। हाँ तऽ उहे कहाँ दन ओकरा जे है से फोन कऽ कऽ कहि दै छलैया छमकी के, बोलू दासा करी एना ओना। हम कहलियै रे भाई दुनियादारी के बात नहीं सुन। सार ओकरा दिमाग नहीं है अपना, सार मुंह भरल है दिमाग में। हैं मौगी मार के बाद में अबे है। अहाँ तऽ बात के ऊपर लोकि रही से बात नहीं। आब ओकर भगिनी है आया हम छी सतबा मतारि, तऽ कनिका मन में ओकरो भऽ गेल होती कि सही में कहूँ दशा करैत होती हमरा भगिनी के। सार के 2 अक्षर पढ़ कने रे, सार के इतने टा रहे तऽ कहली पढ़ लाओ, तऽ सार भगले ये तो इंडिया कमाई लागी भऽ गेल। ओ बात केना करै छियै आब अहाँ? तऽ सार के चलि बुद्धि एलै में छमकी बुद्धि ने। के चलि एलै। जा कहाँ है तोरा पर गाड़ी? ये बदर खसो आबे गाड़ी लऽ कऽ उड़ि गेल। कथी है हमरा नहीं था बुझले, कतऽ गेल निकल हसिया ये याद ये कथी भेल ये टोकन पुरबाली? आइए हमरा देर के देखलियै अर्जुन के? नहीं देखलियै हम। कतऽ रहै छी से? गाम में नहीं रहै छियै? गाँव में रहै छी तऽ हम अहीं देर के खोजैत रहै छी से। नहीं देखलियै? नहीं ओकरे देखब हमरा छी से काम धंधा नहीं है बस से केना छमकी मौगी लेखा लोग के हम कथी कहिए हमरा अपने घर के लोग की पागल पागल ठोक दू ना बे साइड नहीं हो या खार होय कतऽ छली गाड़ी लऽ के यार पीरे पीरे छटियारे की केकरो आए बियाह कैलिए फेर दोसरा के एगो आरो अहाँ हाँ रे भाई त हमर भैया के ना रहतै मर जैतु ओने विदेश में निकल ले छोरा झंटी निकल बे जमान बुझलिए ले भाई के जवाब दियो गाड़ी लऽ के गेल छलिए तऽ बाय बाय हेलो गेल छली छमकी भैया सब दिन छमकी के लैते छमकी दिया देते वैसे गाड़ी में तेल है ए भाई जे खराब हो तो लगा देबो नहीं त तोरी के बहु जना जना कहियो तेना तेना शान देखबै छा पचर खसुआ चुप ना सुनहु तेना या बाज दांत फाड़िया रुक ना कहबो भाई के हाँ हल्ला राखा लाई दिन के बाद नहीं लक जेबला ला ना हम कहै छियै के कटले फोन यार अब कटा गेलिया कटा गेले कर छी से बाप रे बा कितने गर्मी है मोरन के लगवनी हम ओ जीजी सुन ना चलो वाटर पार्क दोनों कोई जम सूट पहन के नहाए ढौआ हा जेबी में आय कैला तोरा ला नहीं हो से कोइला हम अपना भाई के मंगा लो लेकिन तोरा जोरे नहीं जाइब हम भाई हट कला हट से भाई ये सही जोरे नहीं हट तोरा लेखा नहीं छी कंजूस हा कहीं के जे फुटी देह में कर दे धीरे गाड़ी छै। लगा घूमब ले गाड़ी गाड़ी के घर में धरियो ना ये अर्जुन ये सुनू ना कथी कहै छियै हाँ का मात्रे होबे धरते के हाँ तो हाँ के लिया तो धो दै छियै हाँ के धऽ दै छी लू सार बेटी खाली मुँह में फाक थाक के सब बजतौ अपनो ले पकड़ जी के बोरा ले खाली एक खा गेली तो एतरे कमाल खाइ छी फाड़ दै स्टार्ट नहीं हो जाऊ पाँच सन के गाड़ी नहीं अरे आवे हम जाइ छी तऽ करे स्टार्ट लऽ के आ गाड़ी आ उ जैते ते स्टार्ट भ जेते हम बुझै छी गेलै आबे स्टार्ट हाँ कार बेटी पनौती है एक नंबर के पनौती चमकी भेलै कि नहि भेलै यार किछु ढील न हो पोती हाँ तऽ ये बरगुआ है हमरा एक कोटा न हो गई छन की पढ़े ने जेबही नहीं हम नहीं जब आई जो ना तू आई हमर पोती नहीं जाते आई एकर मन नहीं है गे बुढ़िया गे पढ़ाई छोड़ाबा के बात केला करै छी मना घुसकर भ जता ए भुसकोल भऽ जेतै हमरा बुद्धि सीखबै छै भागो निकाल कथी भेलै पढ़ल पढ़ल जेबही तू गा नहीं हम नहीं जब आई भाग जैती ओने उठ चल ड्रेस पहनता चल उठना उठना गए कहाँ उठले दादी जी आई कोई स्कूल जाए हमर पोतिया नहीं जाते आई रेस है ये माय कैला ओहन बात कहै छी रेस्ट टेस्ट है ओके पापा आइती तऽ फेर पितैती जाय ना दियो नहीं पिताते देखी तो आ पढ़ चलि जती चलि आती ना दू चार घंटा में अभी हम खेले छी के पोती लगा ए दूध पिया बच्चा जी का झूठे करै छी खेलै छी का ना चल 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 पढ़ नहीं जाते हे आंटी हमरा लेट भेल जल्दी जल्दी करू ना तू जाओ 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 अहाँ जाओ घर के लोग छी छै नहीं जाऊ जो ना तू देखी जे ललकोरी जकाँ कोरा में सुति रहलैया आ पढ़तै नहि तऽ काल्हि के दिन में केना के बड़का आदमी बनतै पढ़ते नहीं बिहान परसू से पढ़ते नहीं बक्कल बक्कल बज दे हवा हे हम नहि सकै छी अहाँ सब जरे माय अहाँ दुनू के जेना ठीक लगे तेहन कर हमरा ठीक लगे कई दिन पर हमर पोती आयल हम खेलबै छी कि मन नहीं लगे छल पोती बेगर आते हमर बेटा फरिया ले बेटी सुति रहले पोती नींद लगी सुता सुता आगे निनिया रे मरकी वाला रे कतऽ चल गेल रे एक दुख से खोजै छियै कतऽ के ए कतऽ गेलियै सोना ये कतऽ भागल जाइ छियै ये कहलियै हमरा घरवला के देखलियै ने अहाँ ये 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 सुनि कऽ सुना लेखा कला करै छी देखो कि तोरा हम टोकलू ऐसा तो टोकली ही गा तो कान भऽ गेलौ सौतीन अपना बारे में टोकली हमरा तू हमरा केना करी अभी केना कही ए सौतीन ओहि दिन के बिख रखने छै त कथ जो जो क्या टक तो तोरा गे हे हमरा बेसी गे गे नहीं करू के भक बजर खसो केकरा से मुंह लगा लेली हम भक त कैला एलिए टोके लागी जाऊ देखै छी स्कूल जाई पढ़त अब छी टोक अपना बारे में हम टोकली त भैखो कि हमरा गारि पढ़लक हमरा टोकली त हम आरती उतारबी ओकरा भगिनी छल तऽ 10 रंगके टेंशन होइ छला आ आ भैगनी नहीं तऽ कहाँ एकोटा टेंशन होइया। आ जाइ छी काम करऽ, बैठला से काम नहीं। किनका चलो तऽ ब्यूटी पार्लर। कता ब्यूटी पार्लर चलू ना। ब्यूटी पार्लर जाना होय है, हम केला जइयो? गाड़ी पर लऽ चलू, किनका चौक पर छोड़ देब। ओहो धान घटि गेला, शख बढ़ि गेल, सपना देखे छै ओहो एते रौदा में गाड़ी पर बैठ के जेबे ब्यूटी पार्लर। तऽ कथी गाड़ी अपन रख देब, पैदले जाओ? पैदले केला जेबे? चाबी घर में छिते हो, हेलमेटो हो, लगा ले चल जो। देखू हमरा बेसी भाषण नहीं करू, चुपचाप लऽ कऽ चलू। वह केकरा धमकी दै छी गे? अहाँ के यही। उठ जो, उठ जो अइला से कई बेजी लग तू मुंह पर छाप गिनती नहीं रहतू से, बुझले? चलू ना, हम नाश्ता खाला ढोआ देब, केला ओना करै छी। अपन काम होता नाश्ता खिएबे गे बहिन। साचो कहै छी, अहाँके रसगुल्ला बड़ मन पड़े नहीं, हम कीन देब, चलू ना। नहीं मन पड़िया हमरा, जो तो अपने ठूस के खा लिए। अपना वजह केना करै छियै? भगनी के लाबे लगत केना गाड़ी लके उड़ान मारैत रहै छियै? हाँ तो कथी बुझाय, भगनी भगनी है। तखन का चाहे मांगे लागे, झाँक दे ऊपर ना खर लक। अबे नहीं मांग बुझो ना, हमार भगनी आब जब पढ़ते लिखते नहीं चैन सा। अब अहाँ गाड़ी कहियो जरूरी पड़त? नहीं कहियो नहीं, एको सेकेंड ला नहीं बड़े जैसा। आ जखनो मांग आब ना तखनो लुआ ताक देब हम हे। जो ना के तोरा से मांग बुकेला या पैदले कतू चल जाब, लेकिन तोरा गाड़ी में हम भिड़बू आप। रे फुट्टा अपने पर तू रह, अपने पर तू गाड़ी मांगेबी ना तब तोरा देख कथी करै छी। जाइ छी आदि के ल लेबे चल जेबे। या सार बेटी तू अंगे जे है आदि के ल जेबे, लहसुन के ल जेबे, जो ना फ्राई बना के खाइए। सार बेटी के तेहन त थुथना नहीं है। आ 4 बेर जी के महिला गैरेज में जाइए सिया ढवा अभी नहीं त गर्मी रहबे करती की रहते ने गर्मी से बस भरा भरा नहीं बात बुझली ना। जाय तो सब सब जाय तू बड यार मारम नहीं गर्मी तो सार बेटी जड़ के राख भ जेबे एक दिन। शुभ शुभ से जाइए बेंगलोर जाय छ सार बेटी। गे पोती हाथ दुखा गेल। के दादी यही आई के तो दुखा आई कता ला ला हमरा पोती के सुगा के हमरा ई दुखाई। तू त एको गो कामो नहीं करे छे त ई केना दुखाई जो तोरा? हम कोनो काम धंधा नहीं करे छी नहीं तै पर देह हाथ दुखाई बुझले। के पोती हमरो कहियो काली सब दुखाई लगे अब। तखला ना हंसी छे त हंसी लागे छे तू कछ ई दुखाई ई दुखाई तै लागी नहीं। आई के दाई पापा कत गेलै? ए पापा खपा के छोड़ ना, अपन काम कर, हमरो जाय दिए पर। हां जाय। के है? पोती है या मां? के? पढ़ा नहीं गेली छोड़े? आई माथा दुखाई छलैया। हां गे? हां पापा कान न दुखाई। कान दुखाया? लवली? कथी? छोड़ के कान केना के दुखाया है? कहाँ कान दुखाई है? कभी कान दुखाया? देखी तो कान दुखाय ओकरा। बा खेलै छलै एखन ते। त कखुन तो कहै छै ये आब बुझि गेली। हां पढ़ऽ नहीं गेली ग, बहाना मारी थो। दादी कहल के ओकर नहीं जाय लागे। केला कहले नहीं जाय लागे? नहीं ई कहल के आई गे दादी आई जाय के मन नहीं करे तै दुआरे। ए जाय के मन नहीं ते तू छी सटने एकरा अपना में। मारे चिड़िया छले मारे कोन छे लोर चुआ चुआ झूठ बजी नहीं कनले कनले एक बेरी पढ़ाई लिखाई छोड़ाबै छै ऊपर से झूठ बजै छियै। नहीं अरे गाय अरे अरे के कहलु तोरा? के कहलु तोरा? चल तो 4 दिन पर नाना नानी घरे से आल गाय आ दिन नहीं पढ़बे त पैसा केना के सस्ते गाय? आय दुनिया दुनिया कहै छी अन्ना ओन्ना सतवा मतार त भूख दैया त भूख न दैया। भऽ गेलै। कथी चुप ये हाथ टूट गेल तोरा हाथ पूरा तोड़ देबो। छमकी के मारे है। तू छोड़ एक शब्द नहीं बात। नहीं नहीं पढ़बे नहीं पता। जो जो मां मेरा रहे जो जो सार मामा का खिया पिया जो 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 पढ़ता लिखता नहीं बात बात एकता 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 छोड़ दे नहीं पढ़ते तो ओकर जिंदगी बर्बाद होते ला देते ना। रुको हाँ हमरा रहते कुछो नहीं चला वाला है लटका फिर फिर हुए ले फिर हुए ले चल ना स्कूल अभी टाइम है के जो टिफिन नहीं भाग दे टिफिन के बाद पड़ती जो ले ले चल चल कर चल चल कर कर कथी आ कथी हां धिया पुता है की करबी लाइक नहीं जाय के मथी काल से जैते नहीं काल से जेतै आ काल से नहीं जेतै तब कतौ फेरो कतौ काल हम काल से जाब तब आ फेरो काल कतौ काल से जाब तब उ पढ़तै कहिया हम दऽ अबै चुप तोरा दिमाग से बेसी चालू ओकर दिमाग है बुझलिए तोरा एक मिनट में उल्लू बना देतू ताहि दुआरे ओकरा डाँट फटकार के रख बुझलिए जाले डटबिही ताले नहीं लाइन पे तू नहीं तो कहबी हम एनहर चला चलती उ एनहर हमरा नहीं डांटल हो तो ओकरा तोरा तोरा डांटल होता तो तोरा चढ़ावल होता तू ई भने डांटी ओकरा दऽ आई ई चढ़ेते बढ़ेते सिखेते ई बुझी नहीं दे बुझी नहीं जो घर दे जो खा ले के बाद हम सुनलियो हमर बेटी घर में है तब तोरा हम तोरे हम देह में आग फूक देब तोरे देह में हम दऽ अबै ना जतै जतै तू नहि पितो ओते मन खराब भऽ जतौ बेटा रे तू तू सब हमरा ठीक रह देबे कहियो तू सब हमरा ठीक रह देबे कहियो गेदैया एनामे हमरो बेटो पीड़ित भऽ जाइ हब आब एहि छौड़ीके हम दुलार प्यार नहि देबै टाइम टेबुल पर एकरा स्कूल पठेबै नहि तऽ ई बहै जेतै केकरो बात नहि करतै ने मतारिके ने बापके ने हमर वीडियो तऽ कऽ लेलियै आब अर्जुन के दिखावा पड़तै ई नहि पतियाइ छलै हमर बात नहि तू भाई तू हमरा कथू नहीं कह हमरा दिमाग पागल नहीं कर रे भाई बड़ा अजीब के बात हो कनी हमर बात तो सुन ले पहले दू भाई तू फोन कैले मूड खराब कर दिले हमार तोर कथी हम बात सुनू बोल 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 रे भाई फिर छमकी के पिटलक हुआ ओकर बाप वाह फिर तू सर पे सामने बच्चा रहता तो तोरा हम मुंह फोड़ देती कह गई हम अखिनते अलिए जीजाला से कहाँ कुछ होइए हम देखलिए अरे कुछो कर तू तो देखा क वो तोरा ल नौ गो देख के मार मारलक वो हमरा नजर ल मतलब नहीं बुझली हम मतलब ई तोरा छमकी के नौ गो देख के मार मारलक वो आ नहीं हुई विश्वास तो तू व्हाट्सएप चलबै छी हाँ हम व्हाट्सएप चलबै छी तो रुक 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 गेला कुछो गेलो मोबाइल में हाँ रोक देखै छियै या एलै कथी भेजल के ए केकर वीडियो सब पठा दै सर भरि दिन हम एकरे काम में पगलायल रहू सर नेटो के तते प्रॉब्लम है सर घेरने लेखा नाचती से नहीं तारा मशीन लेखा आराम से चलैया हाँ हाँ चल ले अबा अबा कमा गई सर हमरो नाम ले है सर के थम तो हेलो I गई तो हमरा भगनी के मारी है गाय तो बोल के कहती हो तो तू विश्वास नहीं करते हमरा पर ओहि दुआरे हम वीडियो पठा देली हुआ तो कथी बुझाई तोरा देख ले ओरिजिनल हो कि फेक हो हाँ ओरिजिनल है ओरिजिनल है ये वीडियो नो फेक नो फेक ई कहता रुक ई सार हम भाई केकर फोन अभी तू भाई हाँ आवाज आई हो हाँ कहता ई सार हमर जीजा ई हमर दीदी उच्छा नहीं पुच्छा ई ओकर मतार सब कोई मिल के हमरा भगनी के मार लगा ना ठीक है ई सब कोई हमरा ला तेल नून लगा के बाजल गा नहीं हम उ तेल नून लगा के मारबे सार सबके थम तो सार के चल अले कयामत चल अले सीधा काट फूट कर देबे लाश गिरा देबे भेल नहीं ने आब तऽ मर्दबो नहीं घर में ता कुछ चीज होतै तऽ हम आर वीडियो बनाबी मजा आइते हमरा देखऽ में आ एकरा घर के तऽ बैंड बजि जेतै हमरा कम बुझिए लो माय सुतल छलियै तऽ कैला उठि कऽ चलि गेलियै पोती के याद पड़ि गेल तऽ उठा गेला देखी तऽ पोती कतऽ गेल हा पढ़े गेल हब नहि अइते नहि आब याद चलि आयल तऽ पढ़ऽ नहि जाउ अहीं लए जे रहतै तऽ बड़का केना कऽ बनतै बड़का आदमी बड़का बन के कथी होतै हमरा लग रहतै तऽ चुल्ली कौला सिखा देबै ये माय आब चूल्ही कौड़ा के कतो ने काम लगै है आ यहाँ के पोती के सपना है कथी प्लेन उड़ाय बलू तऽ ओहिमे पढ़ल लिखल चाही जे इंग्लिश बुझै है से चाही तऽ जब पढ़े नहि जेतै स्कूल में तऽ ओ केना के बुझतै ओ बात प्लेन फूटि जाइ छै तऽ फूटि जाइ है तऽ सब नहि ने फूटै है जेकि इंजन खराब कुछो खराबी रहै है उहे फूटि जाइ है बाँसो आर कते टूटि जाइ है फूटि जाइ है तऽ लोक बाँस पर नहि चढ़ै है बा तू हमर दिमाग नहि चढ़ कए बजे हमर पोती अतै पोती आब आयत 1-2 घंटा बाद। 1-2 घंटा? हाँ, तऽ अहिल रहब बैठल। चलू, सुति रहू ने। साँझ कते चिकन हवा बही, चलू ने, वही हवा लगी है। नहि जेबै बा, हमरा नहि मन लगैया बस सुतल। चलू, बैठल रहू अहाँ। आयत पोती तऽ अपन बतियाएब भरि मन। पोती, जल्दी आना। चलि जाउ लाबऽ। नहि जेबै, रूपचनमा मारत।